Welcome to Mithila TV. Mithila TV के तमाम दर्शक के आइ हम स्वागत कर रहल छी दिल्ली स्टूडियो से श्याम सुंदर झा। वर्ष वर्तमान में संप्रति में भारत वर्ष में एकटा नव विषय के लऽ कऽ आंदोलन चलि रहल अछि। सड़क से लऽ कऽ संसद तक आंदोलन चलि रहल छै। संसदो में एहि पर बहुत अंदरूनी मंथन भऽ रहल अछि। सरकार के अंदर सेहो एहि पर बहुत विस्तार रूप से चर्चा चलि रहल अछि। अंदर अंदर विपक्ष, भारत के जतेक विपक्षी दल अछि सब चुपचाप बैसल छथि। चूंकि वोट के राजनीति छै और वोट के राजनीति में जे ई एकटा नव गरम तेल में एकटा तिलकोर के पात दऽ कऽ भारत सरकार के राजनीतिक दल छोड़ि देलक है, ओ अछि यूजीसी इक्विटी एक्ट। या एक्ट नहि कहि सकै छियै एखन एकरा, एकरा एखन हमसब हम बेर बेर कहि रहल छी जे जाबे तक संसद के पटल पर नहि जेतै ताबे तक बिल नहि कहि सकै छियै, और जाबे तक कोर्ट से एकरा, सुप्रीम कोर्ट से एकरा अप्रूवल नहि भऽ जेतै ताबे तक एकरा एक्ट नहि कहि सकै छियै। लेकिन जे किछु एकरा कानून कहि सकै छी, कानून छै और एहि कानून पर एखन बहुत जोर से विरोध भऽ रहल अछि। विरोध दू रूप में भऽ रहल अछि, 10% वर्सेस 90%। 10% के एक तरफ और 90% के एक तरफ कऽ कऽ एकरा देखल जा रहल अछि। आइ एहि विषय पर डिबेट, आइ दोसर डिबेट अछि हम फेर रखने छी जे की अछि यूजीसी एक्ट और एहिमे विवाद कतऽ अछि। आजुक डिबेट के जे हमर आदरणीय रिस्पेक्टेड प्रवक्ता छथि ओ छथि डॉक्टर अशोक अविचल, प्रोफेसर छथि, प्रधानाचार्य छथि। दोसर हमर गेस्ट छथि रिस्पेक्टेड डॉक्टर संजय ठाकुर, चिकित्सक छथि। तेसर रिस्पेक्टेड माला चौधरी, समाज सेविका छथि। और चारिम ओम प्रकाश यादव, जे एखन तक ज्वाइन नहि कऽ सकला है, भऽ सकै छै ज्वाइन कऽ लेत, ओ इंजीनियर छथि। एहि डिबेट के रखबा के पाछा एकटा उद्देश्य छल जे हमरा सबके मीडिया में 35 साल बीत गेल और हम सब देखै छी कि जखन जखन भारत सरकार या बिहार सरकार कोनो काज करैया तऽ मिथिला के विद्वान रहैत, मिथिला के विद्वत जन सब रहैत, ओहि पर कतौ मीडिया में आबि कऽ कोनो तरहक प्रतिक्रिया नहि दै छथि, या हुनका अवसर नहि देल जाइया, या हुनका अवसर भेटैया नहि, या ओहिमे रुचि नहि रखै छथि। जेना 2014 में शिक्षा नीति आयल, दक्षिण भारत सरकार, दक्षिण भारतीय राज्य के तरफ से विरोध भेला के बाद में 2 बेर पटल पर से वापस गेल, लेकिन मिथिलांचल के लोग कतौ एको बेर आवाज नहि उठेलक, चुपचाप रहि गेल। कतौ ने कतौ एकर पाछा कारण हैत। हम मीडिया के तरफ से बाहर से जे हमसब देखब से हमसब कहब, हमरा सबके कोनो हमसब जज नहि छी, हमसब जजमेंट देब। मीडिया वकील भऽ सकैया, वकालत कऽ सकैया। एहि विषय पर आइ हमसब मिथिला के तमाम विद्वज्जन के आमंत्रित केलहुँ जे अहाँ सब आबू और एहि पर चर्चा करू जे की छै, दुनू पक्ष के बात होबाक चाही एहिमे। सबसे पहिने आइ हम जानऽ चाहब रिस्पेक्टेड संजय ठाकुर सर, डॉक्टर छथि, अनुभवी छथि और समाज के बीच में रहै छथि और कॉलेज से निकलल छथि और कॉलेज के करीब में रहै छथि। तऽ की लागि रहल है सर, ई जे बिल छै या कानून छै, एहि कानून के पर अहाँ की कहऽ चाहै छी? आदरणीय संजय ठाकुर सर, डॉक्टर। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बगल बगल तऽ माइक ऑफ कऽ लेब, सारे बाहर के अहाँके से आवाज आबि रहल है काफी। देखियौ, ई तऽ एकदम ज्वलंत एहि सब सब्जेक्ट जे है, बड़ नीक सब्जेक्ट चुनलहुँ हेँ और बस एहि विषय में एखन किछु कहनाइ बड लगार गप हेतै, लेकिन यूजीसी एक्ट छियै कि एक्चुअली ई 1956 में से भारत के उच्च शिक्षा, एकरा कहबै तऽ यूनिवर्सिटी और विद्यार्थी के बीच में एकटा कड़ी छियै, एकटा पुल छै, ठीक है, जकरा कारण से आइ देश में जतेक विश्वविद्यालय छै ताहिमे न्यूनतम शैक्षणिक मानक जे छै से डिसाइड होइ छै, योग्य शिक्षक भेटै, मान्यता प्राप्त जे डिग्री छै तकरा सुनिश्चित केनाइ, ई सब एकर काज छियै। तऽ तऽ ई तऽ बहुत नीक चीज छियै एकरा। देखियौ, लेकिन एकटा पहिने कहि दी जे हमरा सब ब्राह्मण समाज से छियै, तऽ ई नहि कहियो लोक सोचऽ लागे जे नहि एकरा पक्ष में एहि दुआरे कहि रहलखिन। सब सबहक लेल ई सबटा ठीक छै, जकरा लेल जखन जे जरूरत छै तऽ ई हिसाबे काज हेतै। ई जे कोनो गरीब आ मेधावी छात्र छै तकरा सबके सहायता भेटै छै, जेना स्कॉलरशिप, फेलोशिप आ जतेक रिसर्च पेपर सब ग्रांट रहै छै से सब सबटा देल जाइ छै, जाहिसँ आर्थिक रूप से कमजोर जे बच्चा अइ तकरो सबके बढ़े के लेल मौका भेटै छै। जतेक कोनो शोध भऽ रहलै, नवाचार होइ छै, पीएचडी भेल, रिसर्च पेपर भेल, तकरा सबमे हायर स्टडीज में जायके लेल एकरा फाइनेंशियल सपोर्ट भेटै छै। तें ई तऽ बड नीक चीज छियै। यूजीसी ग्रांट जे कयल गेलै से एहि दुआरे कयल गेलै। एखन एकरा विषय मे किछु बढ़िया कहनाइ मने सही छै कि गलत छै, दुनू विषय कहनाइ से अतिशयोक्ति हेतै, एकरा नहि कहबक चाही। ठीक है, भारत के एकरा नहि नहि sir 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 एहि पर जे एकर प्रिंसिपल साहब बैसल छथि, हमरा जहां तक लागि रहल है जे ई जे एखन जे यूजीसी पर जखन हमसब चर्चा कर रहल छी, ई ओ 70 वाला नहि है। एखन 31टा सदस्य लोकसभा से, 10टा सदस्य राज्यसभा से, 5टा सदस्य सेक्रेटेरिएट से लऽ कऽ सुप्रीम कोर्ट के आदेश पर भारत सरकार के सुप्रीम कोर्ट हमरा आदेश देलक तखन हम गठन केलहुँ हँ कमिटी। ई कमिटी बनल और ओ कमिटी 24 सितंबर 2024 के बनल और 2024 से लऽ कऽ 13 जनवरी 2026 में आबि कऽ तैयार कऽ कऽ ओकरा ओ लागू कऽ देलक। तऽ ई जे एहिमे छै कि जे एहिमे ओबीसी के पहिले नहि छलै और ओबीसी के एहिमे जोड़ल गेल। मंडल कमीशन के समय में ओबीसी में यादव के जोड़ल गेल, तऽ यादव के सेहो एहिमे शामिल कयल गेल। आब भेल कि जे यदि एहि पर विस्तार से चर्चा है एखन हम जे अहाँके कहब से ओहिसँ नीक छै जे हम 1 मिनट के लेल कनि हम थोड़े देर के लेल हम कनि चलऽ चाहै छी। सर अशोक अविचल सर, सर जे कहि रहल छथि ओ विषय विषयांतर भऽ रहल ये या ओ सही कहि रहल छथि? कनि एकरा स्पष्ट करियौ अपने। नहि, ओ विषयांतर नहि भऽ रहल छथि, ओ विषय पर आबि नहि रहल छथि। अच्छा, जी जी। विषय के ठाकुर जी या तऽ की प्रसंग भऽ रहल छै ओ ओकरा पहिने जे अपने राखि देने रहितियै जी जे कोन चीज पर डिस्कस कर रहल छियै तऽ भऽ सकै ओहि पर ई चर्चा करतथि। चलू चलू, ठीक छै ठीक छै। संजय सर अखन ई कतिया के निकलऽ चाहै छथि। जी जी। बात भारतक समस्या छै। हम चूँकि प्राचार्य छियै तऽ ठीक छै, हम एकटा संवैधानिक पद पर छी, मगर तकर बावजूदो ई उच्च शिक्षा के मामला छै जी। आ भारतक अखन समस्या छै जे स्पष्टता सँ केओ बाजऽ नहि चाहै छै। नहि बाजऽ चाहै छै, सत्ता पक्ष के एकोटा प्रवक्ता नहि आबि रहल छथि। नहि एता तो स्पष्ट। आ भारतक बौद्धिक वर्गक ई समस्या छै जी। बौद्धिक वर्ग जहन पाखंड में आबि जेतै या बौद्धिक वर्ग, तुलसी बड़ सुंदर कहने छथिन तुलसीदास, तुलसीदास रामचरित मानस में कहने छथिन जे सचिव वैद्य गुरु तीनी जो प्रिय बोलहि भय आस, राज धर्म तन तीनी कर होइयहि बेगहि नाश। जी अखन सएह भऽ रहल छै। केओ चाहे मंत्री रहथि कि शिक्षक रहथि कि चिकित्सक रहथि, क्या नेचुरोपैथी देख रहल छै ठाकुर जी छथि, केओ कोनो वर्गक जे बौद्धिक लोक छथिन ओ सत्य के स्वीकार करबा ला तैयार नहि छथिन। आ समस्या के जाबऽ सही अर्थ में बुझबै नहि ताबऽ ओकर ने तऽ ओहिपर अपन मंतव्य देल जा सकै छै आ ने ओकर कोनो प्रासंगिकता रहतै। तऽ यूजीसी एक्ट जे अखन बनलै, जे लागू होयवाला छै आ जकर विशेष कऽ कऽ सबसे बेसी आपत्ति 3C पर छै, ओहि 3C में कोन चीज छै जे विरोध जोकर छै? किया तऽ पूरा एक्ट थोड़े गड़बड़ छै या कोनो एक्ट पूरा थोड़े नहि छै, कोनो भाग होइ छै जे पर अहाँके आपत्ति भऽ सकैया, किया तऽ यूजीसी बड़ पैघ नियामक संस्थान छै। जी जी। तऽ जो हमरा बजे हम कहब। जी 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 जी। हम पुनः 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 ठाकुर सर, पुनः ठाकुर सर लगमे जाय चाहै छी। ठाकुर सर, आब हमरा ई बताउ कि जे ई यूजीसी एक्ट के जे अपने कहलियै कि जे ई नीक चीज ये, हम ब्राह्मण भेला के नाते पर एकरा हम पक्ष में बाजै छी तऽ लोक के खराब नहि मानैत। हम ई जानऽ चाहै छी जे हमरा ई बताउ कि जे एहि बिल में जे लिखल है कि जे 3E जे कहलथि है सर, ताहिमे की छै से हम अपने के हम बता दी कि जे अगर कोनो ब्राह्मण के बच्चा बेटी के अगर कोनो छोट जाति के बेटा अगर प्रपोज केलकै आर ओ मना कऽ देलकै, या ओ टॉप कऽ रहल छै आ ओकरा इच्छा छै जे हम एकरा पाछा कऽ दिए, आरो कहते कि जे हमरा सता रहल है, हमरा पर कोनो तरह के आरोप लगा दे, तो ओहि आरोप के लेल ओकरा कोनो टा एहन चीज के प्रावधान नहि कयल गेल छै जे ओ अगर गलत साबित कयल जेतै तऽ ओकरा पनिशमेंट कयल जाय। 15 दिन से 20 दिन के अंदर में एहि पर जजमेंट भऽ जेतै और ओकरा कॉलेज से निष्कासित कऽ देल जेतै। ई एकटा एकर परिधि छै। एहि परिधि के देखैत में हमरा ई बताउ कि जे अपने आब हमरा स्पष्ट रूप से बताउ बताउ कि जे एहि बिल के कॉलेज में कहाँ तक एकरा देख रहल छी जे नीक छै सर? देखू, जे कि एखन तऽ पूरा पूरी डिसीजन किछु तऽ नहि भेलैया, नहि भेलैया, नहि भेलै, ठीक जी। आइ के बीच में ताजा भरोसेमंद जानकारी अगर बतायल जाय एकरा विषय में, जे नियम 2026 में जे नव पर में की भऽ रहल है, तऽ सबसे पहिले अनुदान आयोग बहुत सारा किछु एखन जे छै एखन तऽ ई ज्वलंत चर्चा ई सबहक लेल चर्चा छै जी। तें एकरा मतलब एखन जे गाइडलाइन जहन भऽ जाय तकर बाद में किछु हेतै निर्धारित, नहि तऽ अहाँ सब जेना सुनने हमरो सबक जे अपन देखल है जे जखन बीपी सिंह के सरकार छलै ने, मंडल कमीशन लागू भेलै तऽ कतेक हो हल्ला भेल, कतेक सारा किछु जे छै से बच्चा सब आत्मदाह केलक, बहुत किछो भेलै बिल्कुल। ओकर बाद में फेर हम सब ओहि टाइम में कॉलेज में रही, पढ़ते रही, तऽ पटना में से ओहिठाम आरक्षण लागू भेलै, ई सब भेलै, तऽ हमरा सबके भेलै अरे बाप ई की करक चाही। कर्फ्यू लागू छलैया, 3 दिन तक एक ब्रेड के पैकेट पर रहऽ पड़ल रहे, तऽ दिमाग में बैसल जे नहि आब एहिठाम से किछु निकलि के बाहर जाय पड़तै, किछु अलग करऽ पड़तै, नहि तऽ नहि काज चलतै। तऽ हमरा सब सामने में जे कोनो एग्जाम एलै सब फटाफट दैत चल गेलियै, दैत चल गेलियै, तऽ देखलियै जे सेना में आरक्षण नहि छै, तऽ हम एयरफोर्स में ज्वाइन केलहुँ और 20 साल ओतऽ नौकरी केलहुँ। तऽ ई जे छै देखियौ, जखन किछु होइ छै तऽ लोक पलायन करतै, या तऽ कहै छै ने, या तऽ भागू या फेर ओकर फाइट करू, फाइट या फ्लाइट दुई मोड पर अबै छै। तऽ जिनका जे जखन फुराइ छनि, जखन जे कऽ सकता तकरा लेल लोक तैयार रहै छथि। तऽ रामदेव जी से एकटा चीज हमरा सीखल है जे अपने आप को इतना स्ट्रांग बना लीजिए कि बाहर के कुछ लेने की जरूरत ही नहीं पड़े। आई वो अपन यूनिवर्सिटी चला रहा है, भेलै जहन कि अपने यूनिवर्सिटी चलबै लायक नहि छथि, अपना अपना संगे तऽ एतेक प्राचार्य महोदय छथि, लेकिन बुझल छै ओ आइ एतेक पाइ से बल से सब चीज से स्ट्रांग भऽ गेला जे समरथ के नहीं दोस्त गोसाई आ सबटा सौंसे काज चलै छै। तऽ अपना आपके बच्चा सब जे कोनोटा मतलब जाति पाति सब सब हटि के कनि अपना आपके स्ट्रांग कऽ लियै तऽ सौंसे काज हटि जेतै, सबटा काज निश्चित रूप से भऽ सकतै। तकरा लेल हम प्रोत्साहित करबै लोकके, ना ककरो हम विरोध करबै। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। मैडम माला चौधरी जी, आब हमरा ई बताउ जे जे यूजीसी एक्ट में जे कहल जे गेलै जे एहि के बनेबा के पाछा में उद्देश्य ये जे खास कऽ ब्राह्मण वर्ग पर बेसी आरोप अबैत अछि, अपर कास्ट में आरो लोक अछि, हरियाणा के जाट सेहो अबैत अछि, लेकिन ओकरा पर बेसी आरोप नहि अछि। बेसी आरोप जतऽ अइ ओ स्पष्ट रूप से देखाई दऽ रहल अछि। तो कहि रहल कि जे ओ हमरा सदियों से सता रहल छथि, ताहि के द्वारे ई एक्ट बननाइ जरूरी छलै और कॉलेज में एकरा लागू करनाइ जरूरी छलै, ई जरूरी अइ। की कहै छी अपने? माइक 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 ऑन करू, माइक। हमरा सबके स्वर्ण जाति जे छथिन से सब जगह सब बड़का पोस्ट पर छथिन विराजमान, तऽ ओहिसँ मतलब ई फीलिंग आबि रहल छै बच्चा सबमे कि ओबीसी जे बच्चा सब छै ओतेक बढ़िया नहि मतलब कऽ पा रहल छै, चाहे लागै छै हर जगह सब बड़के जाति बैसल छै, स्वर्ण जाति बैसल छै, तऽ ई ओहि लऽ कऽ मतलब कनिक हमरा लागैया कि दू भावना करऽ चाहे छथिन ओ सब, दू भाग में बांटि देथिन छोट और पैघ के, जे गलत भऽ रहल छै, नहि होबाक चाही, कियाकि दू भाग में बांटला से बहुत सारा कंट्रोवर्सी बच्चे सब में भऽ जेतै, तो बच्चा आगे जाकर करते की, शुरू में ही दिमाग में बैस जेतै कि ओ छोट जाइ छै ओ पैघ जाइ छै, ई सब दू भाग में बच्चों के बांटि देनाइ बहुत गलत भऽ रहल छै, ई नहि होबाक चाही, हमरा ई लागैया। ठीक छै, ठीक छै। हम फेर सेकेंड राउंड में अबै छी। अशोक सर, आब एकटा सवाल उठैया जे की हर्ज जे बिल के स्वीकार करऽ में? अशोक सर। हाँ, आवाज हमर जा रहल अछि? हाँ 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 हाँ। नहि, अपने ठीक कहलियै तऽ कोनो च्वाइस थोड़े छै जे अहाँ स्वीकार करबै कि नहि करबै। हाँ। पहिने तऽ मिथिला टीवी के धन्यवाद दै छी जे नीक विमर्श पर देलियै, प्लेटफॉर्मो देलियै। हाँ, ई कहि दी जे चाहे एनईपी होय या कोनो चीज होय, अखबार के एडिटोरियल पेज पेज पर अपन लेखक माध्यम से हम अपन विचार व्यक्त करैत रहै छी। निश्चित रूप से मिथिला में विद्वान के कमी नहीं है। या जो भारत या एहि सब विषय पर जतऽ कतौ सेमिनार संगोष्ठी में देश भरि में बजाओल जाइत अछि, बिल्कुल बिल्कुल प्रयास करै छी स्पष्टता से अपन गप रखबा में। जी जी जी। एहि रूप में लोग जनितो छथि, चाहे अहाँ दिल्ली में छी, चाहे दिल्ली में या कतौ, सबठाम जाइत रहै छी जतऽ जे बजबै छथि। आ जँ समय रहैया, हमरा एकेडमिक जे सीमा छै ते भीतर में जो समय भेटैया तऽ जी। दोसर अपन जे सम्पादकीय सब लिखै छियै तहूमे ई सब बात हम लिखै छी, किया तऽ हमर अपन मानब अछि बौद्धिक वर्ग के चुप्पी जे छै कोनो समाजक लेल बड खतरनाक होइ छै। जी। बौद्धिक वर्ग का, आ तहिना जँ कोनो विकृति के बौद्धिक वर्गक स्वीकृति भेट जाइ छै तऽ और बेसी खतरनाक होइ छै। जी। जँ कोनो विकृति के, चूँकि बौद्धिक वर्ग लग तर्क छै, अपना ओहिठाम मिथिला के लोक छी, मैथिली में डिबेट भऽ रहल अछि, तऽ पक्षधर मिश्र नाम सुनल हैत अहाँ सबके। तऽ पक्षधर मिश्र नामक कोनो व्यक्ति नहि छलखिन। हुनक ओ गुण छलनि जे जाहि पक्ष को ओ चाहथिन तकरा सिद्ध कऽ देथिन, तऽ तैं पक्षधर भेलै। ई बौद्धिक लोकक एकटा खूबी होइ छै जे सूर्य पूरब में नहि उगै छथि ओकरो हम सिद्ध कऽ सकै छी। ठीक छै, मगर जहन कोनो प्रकार के विकृति के कोनो बहाना से, जेना देखैत हेबै बहुत दिन विमर्श चललै नक्सल आंदोलन के, जे नहि ओ गरीब छै, शोषित छै, तैं उठबै छै, एकटा तर्क भेलै। तहिना यूजीसी एक्ट जे एखन छै तकरा स्वीकार करबै कि नहि करबै, ई अहाँके च्वाइस नहि अछि। नहि, च्वाइस नहि। एक्ट जे तैयार भेलै हँ ओ जे जे प्रावधान छै तकर अनुरूप तैयार भेलै हँ। बिल्कुल। यानी ओ अवैधानिक नहि भेलै हँ तैयार। नहि। ठीक। नहि नहि। हाँ, मगर हाँ। मगर मगर हमरा सबके सभक समस्या ई छै जे चाहे संवैधानिक व्यवस्था छै आ व्यावहारिक व्यवस्था छै, एकरा समाज से जोड़बै तऽ जेना वैदिक व्यवस्था छै आ व्यावहारिक व्यवस्था छै, तऽ जे वैदिक व्यवस्था छै से व्यवहार में नहि छै। किया तऽ चूँकि एकरा जुड़ल यऽ, जेना एकटा शब्द अपना सब यूज करै छियै, अहींके चैनल पर एगोटे एकरा ठीक कर शायद लगैया धनाकर ठाकुर कहने छलाह, हम ओहिसँ सहमत छी। अपना ओहिठाम की होइ छै, गलत टर्मिनोलॉजी जे छै लोक बड प्रयोग करै छथिन कोनो चीज में। जेना देखने हेबै एखने कोविड भेलै तऽ एकटा शब्द चललै सोशल डिस्टेंस, आ कहै छलियै 2 गज दूरी बहुत जरूरी। तब दैहिक दूरी छियै कि सोशल डिस्टेंस, सामाजिक दूरी छियै? इहो कहै छलियै जे समाज के सम्हारबाक छै, समाज के सम्हारबाक छै, समाज से दूरी बनेबाक छै, आ कि देह में नहि सटबाक छै, किछु एकेटा चीज हेतै ने। तहिना वर्ण व्यवस्था के शब्द छियै वर्ण, तऽ ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चारू वर्ण सवर्ण छियै। एहिसँ जे बाहरक लोक छै ओ सवर्ण श्रेणी से बाहर छै, जे वर्ण में नहि छै। ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र ई वर्ण व्यवस्था के हिस्सा छै, जकरा वर्ण छै। जेना कहबै डिग्रीधारी, तऽ मैट्रिक के होय कि एम ए के होय कि पीएचडी के, सब डिग्री भेलै ने। डिग्री भेलै। डिग्रीधारी में थोड़े हेतै जे एमबीए छै से डिग्रीधारी भेलै, आ इंजीनियरिंग छै तऽ डिग्रीधारी नहि भेलै। जेना सवर्ण तऽ सब वर्ण व्यवस्था में जे सम्मिलित छै ओ सवर्ण छै। तऽ गलत एकटा होइ छै जे सवर्ण मतलब भऽ गेलै जकरा तथाकथित राजनीतिक शब्दावली में फॉरवर्ड कहै छियै, तकरा लेल सवर्ण शब्दक यूज होइ छै। अच्छा, अखन देखियौ इएह जे छै आंदोलन देखबै एहि लए कतौ बनलै सवर्ण ग्रुप, कतौ सवर्ण समूह, सवर्ण आंदोलन। तहन तऽ एहिमे एहि हिसाबसँ ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र सबके हेबाक चाही। एखने अहाँ बड नीक गप कहलियै, कोनो ब्राह्मणक मुद्दा छै नहि एहिमे। गुजरात के पटेल सेहो छथि, हरियाणा के जाट सेहो छथि, बहुत छै। एतऽ चलि जेबै अहाँ कश्मीर तऽ ब्राह्मणो पिछड़ा वर्ग में छथि। यानी अलग राज्यक अलग अलग श्रेणी छै। जे के ओहि कैटेगरी मे एथिन। प्रश्न ओ नहि छै सर, प्रश्न के सही ढंग से बुझल नहि जा रहल छै। दुखक गप ई छै जे यूजीसी एहि प्रकारक भेदभावपूर्ण गप उठेलकै हँ। 1947 ईस्वी में विकसित भारत बनऽ चाहै छियै आ हमर विकास एतबा भेलै हँ जे सिविल कोड के गप करैत करैत हम विभेद वाला कोड अनलियै। कतौ हम अखन तक हम उच्च शिक्षा तक में सबक संग एक रंग व्यवहार वाला कानून नहि आनि सकलियै, नहि आनि सकलहुँ। ई दुर्भाग्य छै, ओकर प्रस्ताव नहि हम दऽ सकलियै हँ जे ककरो केओ गारि नहि दऽ सकैया, ककरो केओ अपमान नहि कऽ सकैया। जँ एहन मैकेनिज्म के प्रस्ताव अखन तक हमर राजनीति नहि देलकै ओ चलते, या तऽ राजनीति के काज तोड़े पर निर्भर करै छै। बौद्धिक वर्ग के काज साहित्यक काज जोड़े के छै। हम चूँकि साहित्यकार छी, हम उच्च शिक्षा में छियै, हमरा लेल जे केओ विद्यार्थी छै सब हमर बच्चा छै। एकोटा बच्चा एक तो ई बच्चा कहलकै तऽ ठीक है, ई बच्चा कहलकै तऽ गड़बड़। ई पाछा लए जाय वाला काज भेलै, ई देश को आगा लऽ जाय वाला गप नहि छै। दोसर गप अहू द्वारा सबर नहि छै, जहाँ देखने हेबै एहिमे कंप्लीट आरक्षित वर्ग के टोटल लऽ लेल गेलै। ईडब्ल्यूएसओ छै, 3C पढ़ियौ, ओहिमे हमरा लग अछि सामने मे हमर एक्ट हमरा लग अछि, रखने छी। एहिमे एससी, एसटी, ओबीसी, ईडब्ल्यूएस आ महिला, ठीक छै। तऽ ओ जे कहलियै अहाँ जे शुरू मे कहलियै महिला वाला गप, ओहिमे फेर बड़ नहि अबै छै, किया तऽ महिला के एकटा कैटेगरी बना के दऽ देलकै, चूँकि महिलो रिजर्वेशन कैटेगरी मे छै। तऽ महिला तऽ ओ गप नहि छै, किया तऽ सब प्रकारक महिला के सेहो वएह ओहि श्रेणी मे रखलकै हँ। आब एकर बाद कतऽ गप छै जे एससी एसटी एक्ट सेहो लागू छै, ध्यान रखबै, एकटा कानून दोसर के पूरक छै। तऽ एससी ओहि एक्ट मे परिवर्तन नहि भेलै हँ। तऽ ओबीसी, ईडब्ल्यूएस या महिला, एकरो सँ हिनको सब पर जँ एससी एसटी वर्गक केओ आरोप लगेतै ओ एससी एसटी एक्ट सेहो एहि पर लागू हेतै, ओ तुरंत जेल जेता। यानी ई नहि छै जो कैटेगरी के भीतर मे छथि तऽ बड़ नीक वातावरण छै, ओहो बड़ नीक वातावरण नहि छै, किया एकटा एकटा और छै। तैं कहलहुँ अपना ओहिठाम जे कहलकै भानुमती के पेटारा छियै कानून, वर्तमान सरकार बहुत रास नीक काज केलनि हँ, जे बहुत रास कानून सबके हटेलखिन हँ। हमर आवाज जा रहल यऽ ने? हाँ हाँ, कंटिन्यू रखू। तऽ बहुत रास जे छै से ओ कानून सबके निरस्त केलखिन जकर जरूरत नहि छलै। मगर आश्चर्यजनक रूप से ई एहन कानून एलै जकर कोनो उम्मीद नहि छलै एहि सरकारसँ। किया तऽ जे 140 करोड़ लोकक गप करै छै जे सरकार, जे सरकार विकसित भारतक कल्पना सपना देखबै छै जे देखेबाक चाही, जे सरकार चारिम अर्थव्यवस्था देश के बना देलकै, वो पूरा समाज के एतेक पाछा लए जाय वाला काज करते, एकर उम्मीद नहि केओ केने छल। ई कोनो ब्राह्मणक मुद्दा नहि छियै, ई मुद्दा छियै जे लोक के जीवे के अधिकार छै कि नहि छै। ब्राह्मण भेनाइ अपराध छियै कि, राजपूत भेनाइ अपराध छियै कि, जाट भेनाइ अपराध छियै कि, पटेल भेनाइ अपराध छियै कि नहि अपराध छियै। दोसर आश्चर्यजनक गप छै जे जाहि देशक महामहिम राष्ट्रपति एतेक शालीन, एतेक सभ्य, हमर आदिवासी समाजक उत्कृष्ट हमरा सबके नेतृत्व प्राप्त अछि, जतुका प्रधानमंत्री विश्व भरिमे देशक मान बढ़ा रहल छथि, ओ ओबीसी वर्गसँ छथि, जतुक जखन गृह मंत्री हमर एकदम लौह पुरुष मानल जाइ छथि, नीक काज कऽ रहल छथि आ नक्सल आंदोलन के लगभग समाप्त कऽ देलखिन हँ, ओबीसी वर्गक छथि। हमर आइ हमसब बैसल छी बिहार के मुख्यमंत्री, झारखंडक मुख्यमंत्री, तमिलनाडु के मुख्यमंत्री, आंध्र प्रदेश के मुख्यमंत्री, तके चलियो सौंसे गनल गुथल अहाँके तथा कथित जे एहि वर्ग से बाहरक लोक बैसल छथि गनल गुथल भेटता एक आधटा स्टेट में। तकर बादो जँ S C S T O B C के एहि हिनका एहि 15-20% 25% लोकक डर होइ छै आ एतेक दिन में हम ओ वातावरण नहीं दऽ सकलियै हन, दऽ सकलियै हन ई हम कहि रहल छी। किया तऽ हमरा एकटा एकटा क्लेम एहि टाइपक आइ तक नहि छै। हमहूँ बहुत दिन से प्रशासन में छी, एकेडमिक प्रशासन में मतलब ओ नहि छै। अहाँके पूरा पूरा भारत में 378 टा केस अछि, एकटा कॉलेज के पाछा एकोटा केस नहि छै। तऽ ई डेटा नहि छै जे ककरा द्वारा छै। याद हैत जे जहन यूपी में सबसे ज्यादा जे एस सी एस टी act में प्रताड़ना करे वाला गप छलै तऽ ओहिमे ओबीसी समाज पर छलै, यादव समाज पर सबसे बेसी आरोप छलै, केस छलै, जकरा मुलायम सिंह छलखिन, याद हैत सब गोटे के। कतौ ई डेटा छै जे ब्राह्मण छात्र जे छै से ब्राह्मण छात्र के कोनो वैश्य मतलब ई ओबीसी छात्र के संगे के एस सी एस टी छात्र के संगे ई एते दुर्व्यवहार केलकै। 378 टा में ई केस कएटा छै, एकर डेटा कतऽ छै? दोसर एहि एक्ट में सबसे खराब गप छै जे 24 घंटा में ओकर अहाँके निष्पक्षता साबित करबाक अछि, जांच हेतै। अहाँके 4 बजे कोनो घटना भेल, भरि अगिला 4 बजे, अगिला दिन 4 बजे तक तऽ 24 घंटा पुरि जेतै। अहाँ भरि रातिमे ककरा तकै लए जेबै आ कतऽ जेबै अहाँ? दोसर चीज छै जे न्याय के सामान्य सिद्धांत होइ छै जे जतऽ 83% केस झूठ होइया अहाँके, 83% रिकॉर्ड रिकॉर्ड अछि, अहाँके रिकॉर्ड छी, सरकार के रिकॉर्ड अछि जे 17 जे 83% से फाजिल केस फूस होइया, लोक निर्दोष साबित होइ छै, ततऽ बिना जांच के नहि कार्रवाई। की मामला भेलै? आ जे झूठ शिकायत केलकै तकरा कोनो दंड नहि। एकर मतलब भेलै जे हम एहि चीज के बढ़ावा दऽ रहल छियै जे जकरा जकरा से जे मोन हो ओकरा पर आरोप लगा, तोरा तऽ किछु होयवला नहि छौ। आ नाम सेहो जे छै से चुपेचाप रहतौ, तोहर नाम गुप्त रहतौ, केवल लिख के दऽ देबाक छौ, हुनकर लाइफ बर्बाद हेतनि, ओ टेंशन में रहत, तनाव में रह जा जतऽ जेबाक छौ। भाई आइ कैंपस में सीसीटीवी लागल छै। आइ यूजीसी के निर्देश पर सरकार के द्वारा आइ पूर्णा स्थित नहि छै, आइ सब कॉलेज संपूर्ण छै। कहलहुँ सरकार बहुत नीक काज बहुत रास चीज केलकै हन, तैं बेसी होइ छै कष्ट। एहि दुआरे होइ छै, अहाँ सब सुनने हेबै मंसूर के नाम सुनने हेबै, जिनकर कथी छै जे चढ़ा मंसूर सूली पर कह गया इसके बाजों से इस करना आसान, बस समझ लीजिए आग का दरिया है डूब के जाना है। तो मंसूर पर बहुत गोटे पत्थर फेंक रहल छलै आदेश से, तो सब पत्थर फेंकै छलै, ओ हंसै छलै। लोग पत्थर मारै छलै, ओ हंसै छलै। ओकर एकटा संगी छलै, ओ एकटा कहलकै जे नहि हम नहि किछु मारि रहल छियै, जँ लोग देखत तऽ हमरा की कहत। ओ की केलकै तऽ एकटा फूल मारलकै, ओ जे फूल फेकलकै तऽ ओ कानऽ लगलै जोर जोर से, तऽ सब पत्थर मारनाइ बंद कऽ देलकै। कहलकै ए मंसूर, हम तोरा से हम सब तोरा मिलके पत्थर एते मारलियौ हँ, तैयो तू हंसै छलहिन, एकटा फूल मारलको तऽ कानऽ लगल, कानऽ लगलिन, की बात छै? कहलकै नहि नहि तू भी। कहलकै कहलकै ई सब तऽ नहि बुझै छै, मूर्ख छै, ज्ञान नहि छै, विचार नहि छै, तऽ ई हमरा पत्थर मारलक तऽ कोनो एहन गप नहि भेलै, पत्थर मारलकै मारलकै, मगर ई तऽ ज्ञानी आदमी छै, ई तऽ बुझै छै। तकर बादो ई फूलो मारलक मारलक तऽ इंटेंशन तऽ मारे वाला छलै। तहिना जे कोनो इंटेंशन से एक्ट लागल छै, ई देश के समाज के पाछू करे वाला छै। आ आरक्षित वर्ग के बाहर के जे लोग छै, हम जाति नाम नहि लऽ रहल छी, एहि दुआरे ईडब्ल्यू सेहो छै, ईडब्ल्यू एस में ब्राह्मण छै, राजपूतो छै, भूमिहारो छै, सब छै, एहि दुआरे कोनो जातीय गप एहिमे नहि छै। मुदा केओ एको व्यक्ति जे आरक्षण वर्ग से बाहर छै, की ओ अपराध केलकै हँ जे ओ भारतक नागरिक छियै? की ओ अपराध केलकै? ओ मनुख नहि छियै? ओकरा गैर देबाक अधिकार छै? जेएनयू में नारा लगले जे ब्राह्मण भारत छोड़ो। गाम घर में जब तऽ लोग कहै छै बबना, गीतो सब में छै बबना। तऽ ओ तो अहाँके ब्राह्मण समाज के या कोनो समाज के अपमान करे के अधिकार फ्रीली भेट सकैया? ककरो देल जा सकैया? दोसर गप, दोसर गप अहाँके केस जतऽ मात्र तते केस अछि, अहाँ डेटा देख लियौ, यूजीसी के जे डेटा छै, जते शिकायत कते आयल हँ, 118% वृद्धि भेल हँ। 19-20 में 173 टा मात्र मामला पूरा देश में आयल, यानी प्रत्येक यूनिवर्सिटियों पाछा एकटा केस नहि अहाँके, यानी एकटा इहो छै तिल के तार बनेनाइ। आइ देश में एतेक रेप भऽ रहल छै, एतेक चोरी भऽ रहल छै, एतेक डकैती भऽ रहल छै, एतेक अपहरण भऽ रहल छै, बिना कोनो पैसा देने कोनो काज करा लिअ तब बुझब। ध्यान जतऽ देबाक चाही, कतबो अहाँ बहुत चीज ओकरा कंट्रोल के लिए डीबीटी से बहुत किछु कंट्रोल भेलै, तऽ ओहिमे जे बचल छै ताहि पर ध्यान दै के बदला कतौ समाज के उलझा रहल छियै, कतौ मतलब शक्ति खर्च हेतै। एनामे 2047 देश विकसित भारत हेतै। आ हायर एजुकेशन, उच्च शिक्षा जतऽ समानता के देबाक छै, उच्च शिक्षा तैं देखियौ आइ डीयू में प्रदर्शन भेलै हँ, ताहिमे ओबीसी वर्ग जे छै से अनारक्षित वर्गक संग मिलकर एकरा विरोध में प्रदर्शन केलखिन। ई छियै उच्च शिक्षा। बिल्कुल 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 बिल्कुल। पढ़े वाला छात्र छै जे कहियो भेदभाव नहि झेललकै, जतऽ केओ ककरो जाति नहि पुछलकै, ततऽ अहाँ जाति पुछवाबऽ चाहै छियै। अहाँ जाति के आइ जे छै से राजनीति बचा के रखने छै, किया तऽ जातक जे वर्तमान व्यवस्था छै नहि तऽ वैदिक छै, नहि पर ई सबटा जे छै से बादक चीज छियै। ई नहि वैदिक काल के छै, नहि उत्तर वैदिक काल छै वर्तमान जाति व्यवस्था। आ ताकि के देख लियौ, पहिल जाति गणना छै जातक, पहिल जाति गणना अंग्रेजक समय में भेलै हँ, ताकि लियौ। अंग्रेजक समय से पहिने अहाँ जातक लिस्ट नहि ताकि सकै छियै। वेद में 6टा वर्णक व्यवस्था छै, मनुस्मृति के गारि दै छियै, ओहो नचो पंचम कहै छै, 4 टा के व्यवस्था छै, ओहो पांचम के नहि मानै छै। जाति के भीतर में जे जाति छै ओकर में आधारित जातीय व्यवस्था छै। तऽ एहि प्रकार के भेदभाव पूर्ण कारण अहाँ देखियौ 23-24 में 1160 टा शिकायत भेटलै मात्र पूरा देश में। 23-24 में 1160। अहाँ देश में विश्वविद्यालय कते छै गनि लियौ, ओहिसँ फाजिल विश्वविद्यालय छै, विश्वविद्यालय 1160 टा केस पूरा, ताहि लए अहाँके एक्ट बनबऽ पड़ल। ओहोमे ओहि 1160 में 83% माइनस कऽ दियौ, 1160 में 83% माइनस करू, कते बचल अहाँके केस जाहिमे एहि प्रकारक कोनो गप भेल होय। मुदा ई तऽ नहि छै, हायर एजुकेशन के जे बच्चा छै जे ओकरा जँ केओ बभना कहि देतै तऽ बभना के बारे के बाद ओहो किछु कहने हेतै। ई बच्चा वाला गप नहि छै, गाम वाला गप नहि छै, बिल्कुल बिल्कुल एक तरफा गप नहि छै। बिल्कुल ओ किछु कहने हेतै, ओ किछु कहने। अहाँ की चाहै छियै जे समरसता के जे वातावरण छै ओ आब हायर एजुकेशन से समाप्त भऽ जाय? समाज में तऽ सामाजिक समरसता के गप करैत करैत ई भेदभाव वाला जे कानून छै एकरा सरकार के सोचक चाही, संशोधित करक चाही। आ कम से कम हायर 7 घर डेनो छोड़ि दै छै सर, अपना अपना कहावत छै जे 7 घर डेनो छोड़ि दै छै, कम से कम भेदभाव से छोड़ि दियौ, कार्रवाई करू जे केओ, मगर एससी एसटी के नाम पर वोट बैंकक राजनीति से उच्च शिक्षा के बाहर रखियौ। सब पार्टी के दायित्व छियै अखन। आ दोसर देखै छियै हम बहुत गोटे एकर बाद बीजेपी के हरा दियौ, किया हरा दियौ बीजेपी के? तकर बाद फेर दोसर पार्टी के कहि रहल यऽ जे हम अबैत देरी हटा देबै, सबके वोट चाही, वोटक राजनीति छै। कोन पार्टी कहि रहल यऽ जे हम एहिबेर चलू एहि मुद्दा पर बीजेपी के हरा देबै, हरा देबै, तऽ कोन पार्टी तैयार यऽ जे हम अबैत देरी सबटा बदलि देबै आ जे अनारक्षित वर्ग छी तकरे कानून बना देबै? ओ कहलक हँ नहि, दुआरे संशोधनो गप करऽ पड़तै, किया तऽ जे समाज 10% ईडब्ल्यूएस आरक्षण देलकै ओ आर्थिक आधार पर, ओकरा से एहि प्रकारक अपेक्षा नहि छलै, तैं बौद्धिक वर्ग के बेसी कष्ट छै। तैं जे छै कष्ट छै जे हम नीक लेल वोट करै छियै, हम नीक सरकार चुनलहुँ जे बहुत रास नीक काज कऽ रहल छै, से किया समाज पाछाँ ले जा रहल छै। आ एकटा बचल छै हायर एजुकेशन, एतऽ चाही छलै जे ओहो जे 12 वाला एक्ट छै जाहिमे एससी एसटी छै ओहो हटबाक चाही छलै, जे हम ओतऽसँ आगू बढ़लियै तऽ हम अखनो 12 ईस्वी में छियै या 12 ईस्वी से बेसी बढ़लियै, किया तऽ भेदभाव जे 12 में होइ छलै ओहिसँ फाजिल भेदभाव होइ छै तहन ने अहाँके ओबीसी के जोड़ऽ पड़ल, ईडब्ल्यूएस के जोड़ऽ पड़ल। जो तऽ एकर मतलब एते दिनसँ आजादी के बाद हम कोन समाज बनेलियै हँ, हम कोन हायर एजुकेशन देलियै हैं, कोन उच्च शिक्षा देलियै हैं, कोन मानसिकता के विकास केलिए हैं जे एससी एसटी बचा सकलियै। आ ऊपर से जतेक आरक्षित वर्ग छै सबक संगे भेदभाव हुअ लगलै, सबके संग सब उत्पीड़न हुअ लगलै, आ रेस्ट बचि गेलै तकर उत्पीड़न होइते नहि छै। ठीक। आ ओकर उत्पीड़न भइए नहि सकैया। एहि प्रकारक एकटा कानून, एहि प्रकारक एकटा कानून सांप्रदायिकता के आधार पर कांग्रेस ड्राफ्ट केने छलै, जकरा भारी विरोध के बाद वापस लेल गेल छलै, जाहिमे मानि लेल गेल छलै जे कोनो जँ दंगा हेतै तऽ ओहि लेल बहुसंख्यकता जिम्मेदार हेतै, अल्पसंख्यक जिम्मेदार नहि हेतै। ओकरा विरोध के बाद वापस लेल गेलै। इहो कानून ओही प्रकारक छै। ई कानून मानि लै छै जे एक वर्ग हमेशा आरोपित छै। जेना अंग्रेज टाइम में एकटा कानून बनल छलै आ बहुत रास जाति के अपराधी जाति घोषित कऽ देल गेल छलै। याद हैत अहाँ सबके, बहुत रास जाति के घोषित कऽ देल गेलै जे ई जाति जे छै से क्रिमिनल कास्ट छियै। वएह अनारक्षित वर्ग जे छै से हैबिचुअल क्रिमिनल होइ छै, ओ आदतन क्रिमिनल छै। ई चीज आ छैहे नहि, गामे घरमे नहि छै, समाजेमे नहि छै, उच्च शिक्षामे सेहो सबटा क्रिमिनले भरल छै। ई एक्ट साबित कऽ रहल छै। देश दुनियामे हम कोन मुँह देखेबै विश्वगुरु के? हम वसुधैव कुटुम्बकम करै छियै, हम कोन वसुधैव कुटुम्बकम के गप करबै? सर्वे भवन्तु सुखिनः, कतऽ सर्वे भवन्तु सुखिनः? आरक्षित भवन्तु सुखिनः करऽ पड़तै। आरक्षित वर्ग भवन्तु सुखिनः, अनारक्षित पापः करऽ पड़तै। जी, अवधारणा मतलब तऽ हमर जे विकासक अवधारणा छै, सामाजिक विकासक, सामाजिक समरसता के, जे वैदिक वर्ग में छलै, जे सनातन में सबके सबसँ विवाह करे के परमिशन छलै, अनुलोम आ प्रतिलोम दुनू विवाह के परमिशन छै। बादक की प्रोग्रेस छै जे अपने जाति में करब, ओ जे ई सबटा मुगल पीरियड से लऽ कऽ अंग्रेजक कालक छलै प्रोग्रेस, तकरा वर्तमान सरकार ओकरा पर मोहर लगा रहल छै। ई दुखक गप छै। जहन जहन जकरा पर अहाँके भरोसा बेसी रहैया जे ई हमरा देश आगाँ लऽ जा रहल छै, ततऽसँ जे कोनो गलती होइ छै। आब ई सरकार यूजीसी के स्तर पर छै, संसद में अखन नहि गेलै हँ, तऽ हम नहि मानै छी कि सरकार कखन लिप्तता एहिमे छै, मुदा सरकार के सजग तऽ रहऽ पड़तै ने। आ शिक्षा मंत्री के बयान एलनि हँ जे ककरो संगे गड़बड़ नहि हुअ देबै, स्वागत योग्य छै, मगर ई केवल मौखिक नहि, किया तऽ कानून लिखित होइ छै। एहिमे जँ ओ संशोधित कऽ कऽ ई चीज एकरा लिखथिन जे S C, S T, OBC सहित कोनो वर्गक छात्रक विरुद्ध जँ केओ असम्मानजनक टिप्पणी करतै, तकरा लेल इक्विटी समिति जे बनतै, इक्विटी समिति सब ठाम सब स्थान में ओ एतेक दिन के भीतर ओकरा पर पहिने जांच करतै, तहन ओकरा पर शासन समिति के माध्यम से कार्रवाई करतै आ सुनिश्चित करतै जे प्रति कोनो प्रकारक भेदभाव नहि होइ, तहन वास्तव में उच्च शिक्षा भेलै, नहि तऽ सिर्फ राजनीति भेलै जे ककरा दिस से वोट भऽ रहल अछि ओकर राजनीति। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, ठीक। Sanjay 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 sir ji, Sanjay sir, doctor Sanjay Thakur sir, आब हमरा ई बताउ जे एहि बिल के यूजीसी एक्ट के यदि लागू भऽ जाइए तऽ एकर असर, एकर नीक प्रभाव की अहाँके लगैया, जे कतऽ बुझाइया जे एकर नीक प्रभाव हैत? दू समय समाप्त भऽ रहल है, संक्षेप में बतायब। अगर ई एक्ट लागू भऽ जाइए, यथावत यथावत भऽ जाइए, कोनो संशोधन नहि होइए, तऽ अहाँके की लागि रहल है जे एकर लाभ कतऽ पहुँचत, केना भेटत, एकर की अहाँके देखाई दे रहल है? हर चीज के दूटा पहलू होइ छै, हर जगह लाभ आ हानि छै। बिल्कुल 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 बिल्कुल। एहिमे अहाँ बुझलियौ ई जे छै से यूजीसी एक्ट एक मतलब ई सिर्फ कानून नहि छियै, भारत के उच्च शिक्षा के रीढ़ छियै। संविधान के वैधता की छै एहिमे कि संविधान के जे अहाँके यूनियन लिस्ट एंट्री 66 है, केंद्र के अधिकार छै कि उच्च शिक्षा के मानक तय करे हो, तऽ ओ सबटा अधिकार ओहिठाम छै। एखन तऽ आब एकर अगला कार्रवाई जे है से 19 मार्च 26 के राखल गेलैया। एहिना अनुच्छेद 14 जे छै ताहिमे समानता के अधिकार देल गेलै, तऽ ओ सुनिश्चित करै छै कि हर छात्र के हर परिसर में हर सबके समान अवसर भेटै। ठीक है, ई संविधान के मूल भावना छियै। आब ओहिमे फेर 15 अनुच्छेद 15 16 में अगर जेबै तऽ भेदभाव के निषेध कयल छै। ओहिठाम के जे छै जे जाति, धर्म, वर्ग, लिंग एकरा सबक आधार पर में सबटा के भेदभाव के रोकल जाइ छै। तखन भेलै शिक्षा के अवसर पर में ओकरा उठेनाइ या शिक्षा के दिशा में ठोस कदम राखनाइ। ओके, और ए में तऽ गुणवत्ता शिक्षा कहल जाइ छै। केवल शिक्षा देनाइ पर्याप्त नहि छै, सुरक्षित आ गरिमामय ओकर शैक्षणिक वातावरण सेहो जे हेतै ओ राज्य के कर्तव्य छै। ई सब जे चीज बनायल गेलै, नियम जे कयल गेल छै, यूजीसी के नियम छै, तकरा कहल छै शिकायत के विवरण होइ, इक्विटी कमिटी बने, ओकर इक्वल अपॉर्चुनिटी सेंटर के माध्यम से सबटा सुनिश्चित होइ छै, तखन जाकऽ ई होइ छै। शिक्षा व्यवस्था के लाभ कखन हेतै? जखन राष्ट्रीय स्तर पर एक समान व्यवस्था हेतै, नियम बनल छलैया। माला जी, जहन फेर अहूँ के मौका भेटतै तऽ बाजबै, एतेक टा समय। जी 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 अहाँ जी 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 अपन बात अपन अहाँ करू करू जी जी अपन बात पूरा करू। एक हाँ कि राष्ट्रीय स्तर पर जहन समान व्यवस्था अहाँ करबै, सब विश्वविद्यालय में समान नियम चलते, डिग्री के राष्ट्रीय मान्यता हेतै, तखने छात्र के भविष्य सुरक्षित हेतै, अदरवाइज एना नहि भऽ सकै छै। बिना शिक्षा के अराजक भऽ सकै छै। कमजोर वर्ग के संरक्षण तखन भेटतै जखन अहाँ भारतीय संविधान के जे केवल समानता नहि, सिर्फ सकारात्मक हस्तक्षेप देनाइ जरूरी छै, ओ जहन देतै तऽ हेतै। आ जे कऽ रहलियै आब तऽ अगिला निर्णय अहाँ 19 मार्च के इंतजार करू, तकर बाद हैत। एज it is अगर लागू भेलै तऽ ई सब भेनाइ जरूरी छै। जे चीज एकर अधिकार सभक जे छै ओ भेटक चाही, संविधान जे कहै छै से सही छै। ठीक छै, ठीक छै। आदरणीय माला चौधरी जी, की कहऽ चाहै छी आपने? जी, हम कह रहल छियै कि ई नियम पहिले भी बहुत सारा नियम बनल छै, हरिजन एक्ट भेलै, दहेज उन्मूलन, ओकर सबके कते मतलब विक्षिप्त लोक छथिन से जाके जानकारी अहाँ हासिल करू तहन पता चलत। हरिजन एक्ट में तऽ हम खुद देखने छियै, हमरा संगे भेल छै कि हमर काजवाली बहुत बीमार छलै और हम जखन लऽ कऽ आबऽ के लेल सोचलियै ओकरा कि टाटा लाइव के इलाज करेबै, तऽ हमरा गाँव के जे प्रतिष्ठित लोक छलथि कहलथि कनिया नहि लऽ कऽ जइयौ, अखने किछु हैत तऽ अहाँके घर पर चढ़ि जायत, सबटा अहाँके लऽ लेत। अहाँ ओकर बेटा से लिखबबियौ कि भाई एहन किछु हैत तऽ अहाँ पर कोनो कानून नहि करत, तखन अहाँ लऽ के, तखन हम लऽ के एलियै ओकरा। तऽ ई एक्ट के देखियौ, ई जे नया नया कानून जे थोप रहल छथिन ई नहि होबाक चाही। और हरिजन भी बनल छलै, हरिजन सबके बहुत बढ़िया करल है, तऽ आइ किया ओकर मतलब बहुत हमसब समझ रहल छियै कि बहुत लोक ओकर मतलब झेलल झेलल झेल कऽ तैयार छथिन। जेना दहेज उन्मूलन में आइ काल्हि जाउ बहुतो एहन केस अहाँके भेटत जे लड़की पैसा के लेल अथी कऽ रहल छै। एक्ट के बनेनाइ कोनो नहि छै, ओहिमे बहुत सारा संशोधन के जरूरी छै और बिना संशोधन के नहि करक चाही। हुनका सबके किछो एहन कानून नहि, हम सब सब एक रंग रही, सबके बच्चा एक रंग से आब लाबक चाही। ठीक छै, ठीक छै, ठीक ठीक। आबै छी, आबै छी, आबै छी। माला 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 चौधरी मैडम, आब एकटा सवाल उठै छै कि जे अगर भाजपा एनडीए के सरकार, केंद्र सरकार, ओ अगर एनडीए एहिमे संशोधन नहि करत, कहत कि जे हम कमेटी बना देने छलहुँ, कमेटी फाइनल केलक, हम कोर्ट में देलहुँ, कोर्ट के आदेश पर हम बनेलहुँ हैं और हम बिल नहि बनेलहुँ हैं, हमर पार्लियामेंट के बिल नहीं है, कोर्ट जे कहने है से हम केलहुँ हैं और एकर जरूरी छल तैं हम केलहुँ हैं। अगर संशोधन नहीं होइए ओहिमे, एज it is रहैए, तऽ की लागि रहल है कि जे महिला के शिक्षा स्तर पर एकर प्रभाव पड़त? बहुत ज्यादा प्रभाव पड़तै, बहुत ज्यादा प्रभाव पड़तै, कियाकि महिला सब जे एकदम बेफिक्र भऽ कऽ सब जगह अच्छा मतलब अपर एजुकेशन में छै से आब डरतै और उनका सबके हेबो नहि करतै बहुत जगह। ठीक छै, बहुत ठीक छै, ज्यादा प्रभाव पड़तै ई चीज के हमरा ठीक सब पर। ठीक छै। Ashok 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 Avichal sir, last round ये बस 2 मिनट में हमरा समय समाप्त हो चुकल है, अपने बात के पूरा करू। जी करै छी। जी जी। बात विवाद बड बेसी विवादक नहि छै, सामान्य गप छै जे ओ जो झूठ आरोप जै कोनो कानून में तऽ 80% 83% झूठ होइ छै, ओतऽ आवश्यक रहै छै जे दंडक प्रावधान पहिने होइ, चाहे ओ ब्राह्मण झूठ बजै आ कि एस सी एस टी झूठ बजै कि ओबीसी झूठ बजै, जो झूठ केस केलकै तऽ पहिने ओकरा पर हेबाक चाही ने, नहि तऽ अनेरे झूठ केस कऽ देलियै, ओ टेंशन मे रहलै, ओ सजा भोगि लेलकै आ ओकरा पर कोनो कार्रवाई नहि हेतै, ई कोन गप भेलै? जहाँ तक कहलियै एनडीए सरकार करतै आ तऽ ई प्रावधान तऽ आवश्यक छै, ई प्रावधान तऽ एकदम आवश्यक छै। एक तऽ उच्च शिक्षा मे भेदभाव हेबाके नहि चाही, निर्भीक भऽ कऽ अपन विचार अभिव्यक्त कऽ कऽ आ रहितो छै ओ देश लगभग समता। हमरा लगैया आ ई एकटा कविता लिखलहुँ हँ, हमरा लगैया कतौ ने कतौ राजनीति के लागि रहल छै जे समाज मे समरसता किया आबि रहल छै, मंडल वाला दौर किया नहि आबि रहल छै, समाज मे तोड़ फोड़ किया नहि भऽ रहल छै, तऽ ओहि लेल कोनो ने कोनो चिनगारी दियौ जाहिसँ होय। समाज में अशांति पसरे भऽ रहल छै पूरा देश में, जतऽ ततऽ किछु लोक तऽ सड़क पर छै, ई छै। तऽ ओ किया नहि भऽ रहल छै? ओ राजनीति के नहि ध्यान रखबै एहिमे जे कमिटी के जे जाहि अनुशंसा पर ओबीसी जोड़ल गेलै तकर अध्यक्ष के छलखिन, याद रखियौ, ओ एनडीए के नहि छलखिन, ओ छलखिन दिग्विजय सिंह जी। जी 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 जे पहिने ओबीसी ड्राफ्ट में नहि छलै, ओ ओबीसी जोड़ल गेलै ड्राफ्ट में। पहिने जे छलै 12 में आ ड्राफ्ट में जुर्माना के व्यवस्था छलै, ठीक ठीक, ओकरो हटा देल गेलै। तऽ मतलब की भेल? आ जे केओ एकरा एक्सेप्ट केलखिन ओ ओहि जाल में फसलखिन, तऽ या दुनू विचारिए के केलखिन, कियाक तऽ एकटा पर दोसर के निर्भरता छै, पक्ष विपक्ष दुनू के राजनीति जे छै तोड़ैये पर चलै छै। तऽ उच्च संस्थान के, ठीक छै सर, संस्थान के, उच्च संस्थान के एकटा लास्ट लाइन कहै छी, उच्च संस्थान में पढ़निहार पढ़ेनिहार सब छात्र, सब शिक्षक, एससी एसटी ओबीसी या अनारक्षित वर्ग सबके मिल के एहि बात के विरोध करक चाही जे एहि प्रावधान के समाप्त करू। हम सब उच्च शिक्षा में छी, कोनो संस्थान नहि छी, एक रंग हेबाक चाही, सबके सम्मान भेटक चाही, हम सब मित्रता पूर्वक निर्भीक होकर देशक लेल चिंतन कर सकी, देश के 2047 में विकसित बना सकी। एक नंबर जनसंख्या है तो जी जी अपने अपने तमाम नंबर पर रहब। जी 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 अपने तमाम अतीत के हम बहुत बहुत धन्यवाद दे रहल छी जे अपने सब समय निकाललहुँ, खास कऽ माला चौधरी जे महिला के प्रतिनिधित्व केलथि एहिठमन आबि कऽ और महिला के जे समस्या है समस्या के रखलथि। आइ यदि हम एहि डिबेट के फेर हम आमंत्रित करब और फेर अपने सबके आमंत्रित करब और फेर बजायब, एहि डिबेट के एखन चालू राखल जेतै, एखन डिबेट चालू रहत। और प्रवक्ता बेसी भेला के कारण आइ बृहस्पति दिन के एकरा राखल गेल छल, फेर रविओ दिना डिबेट अछि, एखन डिबेट पर चलैत रहत। अपने सब समय देलहुँ। दर्शक से निवेदन जे अपने जतऽ से देख रहल छी ततऽ से चैनल के सब्सक्राइब कर दियौ, लाइक कर दियौ, कमेंट कर दियौ, और यदि एकरा नीक चीज लगैया तऽ ओकरा नहि लिखियौ, लेकिन अगर कोनो खराब चीज लगैया तऽ जरूर ओकरा लिखियौ, जेकि चैनल अपने के कमेंट के पढ़ि कऽ अपना आपके सुधार करतै, जे नीक से नीक चीज अपने लग तक पहुँचात। चूँकि एकर जाबे तक अपने कोनो बुराई देखेबे नहि तऽ बुराई दूर नहि कयल जा सकै छै। हमरा बेसी से बेसी बुराई बताउ, कमी बताउ, कमी बताउ कतऽ छै कमी, जाहिके सुधार कयल जाय। अपने सबके एक बेर हम पुनः बहुत बहुत धन्यवाद, और अपने सब एलहुँ, समय निकाललहुँ। धन्यवाद।